बहुत भारी बहुमत से अहाँ मैथिल के जिताबऽ कोशिश करियौ। देखियौ, अहाँ अगर भाई मैथिली के बारे में अहाँ सब जे कहियौ, अहाँके वोट देबऽ के अइ, नहि देबऽ के अइ, या जे अहाँके सोच हुए, अहाँ अगर आरजेडी के सपोर्टर छी तऽ आब अलग बात छै, लेकिन मैथिली अगर मैदान में उतरलखिन है तो अहाँ अगर मिथिलांचल के छी आर अहाँ कोनो अपशब्द के प्रयोग करै छियै तऽ ओ तऽ गलत अइ। नहि, अहाँ अपशब्द के प्रयोग केना कऽ सकै छियै? मैथिली अपना सेगमेंट में बहुत बढ़िया गाना गा रहल छथिन आर अखनो अहाँ कैंपेन देखने हेबै आर बहुत ही शालीनता पूर्वक कऽ रहल छथिन। आर अहाँ के केओ गोटा छी, अहाँ फादर के बीच में लऽ अबै छियै, केकरो बीच में लऽ अबै छियै, तऽ कतेक गलत बात छै। अहाँ के कोनो हिसाब से अपना बेटी के ऊपर आर अपना भगिनी के ऊपर या कोनो रिलेशंस के ऊपर अहाँ के गलत शब्द के प्रयोग नहीं करबाक चाही। हर मिथिलांचल वासी से इएह आशा है कि कोनो गलत शब्द के प्रयोग कोनो लड़की ले या कोनो अपन अपन घर के लोग के ले करबै। अहाँ के घर के लोग है मैथिल, अहाँ के ई समझो कोशिश करियो। आर भऽ सके तो बहुत भारी बहुमत से अहाँ मैथिल के जिताबऽ कोशिश करियो, लेकिन एकटा चीज तो जरूर नहीं करब कि कोनो अपशब्द के प्रयोग नहीं करियो। मैथिली बहुत बढ़िया केलथि है और अहाँ के बैकग्राउंड पता है कतऽ से आबि कऽ ओ केलखिन है, ओ अहाँ के तो ओहियो सबक लेबाक चाही और अहूँ के और अहूँ के बच्चो के करऽ के अहाँ के सबक देबाक चाही कि बच्चो करे, लेकिन सोचो तो अहीं के पड़त।